कते जल्दी बनि गेलियै हम पप्पा हम मम्मी ये, कते जल्दी बनि गेलियै हम पप्पा हम मम्मी ये। हेतै छौरी जरूर अपन धूमी ये, हेतै छौरा जरूर अपन धुमा ये, हेतै छौरा जरूर अपन धुमा ये, हेतै छौरी जरूर अपन धुमी ये, हेतै छौरा जरूर अपन धुमा ये। देखियौ देखियौ। ठमकलिया ठमकलिया, बाप रे। बिना बाजे पर दुनू प्राणी उमक रहल छी। गोर लगै छी जीजाजी। की कहै छी सारू, की कहै छी? नमस्कार नमस्कार। अरे नमस्कार की करै छी? आँय, अहाँके कनिया के गोद भराइए, कम से कम जे है 5 गो हॉर्न जे कदम पेड़ पर टंगवा दीतिए। हाँ, डीजे मंगवा लीतिए। ई छूट छै अहाँ का बजा के पते नहीं है, दुनू पानी उमक रहल छी। की कहै छी सारू, की कहै छी? पहिले बैसू। जीजाजी आओ, खुशी पहिले के बैसू। बात छै ने। तकर बाद अहाँके हम सबटा बतबै छी। की कहै छी सारू? उद्गार में कनी जे धूमधाम नीक जकाँ होय के चाही, बाजा बजैत रहतै आँय, तब ने कोइ आदमी के मन लगैत रहतै। यौ जीजाजी, सारू, आ दीदी नहि उएह एलखिन? प्लान तऽ बनेने छलियै हम, बुझलियै? हाँ। हॉर्न टंगबेलियै हम चौक पर दूगो गाछ में। टंगबेने रहियै? हाँ, तऽ पीपर गाछ में टंगबेने छलियै दूगो। तऽ फेर की भेलै? ये कहाँ से ने कहाँ से बदर खसुआ कौआ ओहि हॉर्न के अथी पर, यूनिट पर हाँ बैस गेलै आ ओतऽ जाके चटक कऽ देलकै, यूनिट एके बेर ब्लास्ट कऽ गेलै। ओ बुझाय कोयल जरि गेल हो। कोयल हाँ, जरि तऽ- गेल हेतै हेतै। देखियौ। अच्छा, पानी कोई लिअ, बात पानी जीजाजी। धुआं फेंके छलै तऽ सरकार कोइ जे है, नहीं। ल कौआ के उएह पर जाकर चर्चा करे के कहलहुँ रहियो। जे ताहि के चलते ई बाजा सब नहीं रहलै बाजलै। दीदी अच्छा जी- हॉर्न पे ना, अरे डीजे उजे मंगवा लेती। डीजे कोना मंगवाइए? आँय, डीजे के गेलिए हम बात करे ला, डीजे वाला कहलकै ओकर तारे टूटल है कल देखियौ तर से, तऽ आब ओकरा हम केना हम जबरदस्ती लऽ अयती? आइयो झूठो के हम नमूना आनि के राखि दैतियै ओतऽ। आँय, नमूना से लोक अयतै तऽ देखतै से डीजे है कल। अच्छा ओ सब बात छोड़ू, ओ सब बात छोड़ू। जीजाजी, जब अहाँ दुनू हमर जीजाजी आबिए गेलियै तऽ डीजे से कोनो कम छै? दुनू चारू आदमी मिल कऽ नचबै गैबै एकदम झूमबै। आ दीदी कहाँ एलै दुनू? अरे हम सब तऽ छेबे छी, दीदी के छोड़ू ना। आय घर के काम काज आरो है कि नहीं है? हाँ। सब आदमी चलि एबै तऽ फेर घर पर के देखतै? देखियौ। सारू, आय आब ओहिमे कोनो दिक्कतो भेलै? कोनो तरह के नहीं। दिक्कत नहीं भेलै। पहिले ई बताबू। हाँ। रे हलवाई कतऽ, खाना बनाए वाला कतऽ व्यवस्था केने छियै? मिठाई उठाई बनबे ने छी कि नहीं? हलवाई के की जरूरी छलै? आय, हलवाई लग तऽ गेल छलियै बात करे लए, हलवाई के ससुर मरि गेलै से ससुरारि चलि गेलै बेचारा, ताहि दुआरे हलवाई नहि रहलै। हाँ हाँ। आइयो तऽ हमरा बजा कऽ चाहै छी अहाँ जे बेइज्जती कराबू? आहा, बेइज्जती कहाँ करै छी सरकार? सारू भाई देखियौ तऽ ई कोन बात भेलै? देखियौ देखियौ, जीजाजी, मैथिला सारू अहें बेइज्जती समझा नहि भेल अहाँ बेइज्जती कहाँ दुनू केलियै? गोटा के। हम तऽ दुनू प्राणी काफी छियै ने, भोरे 4 बजे उठलियै ना, खाना पीना बना रहल छियै आ हाँ। सब व्यवस्था कऽ के रखने छियै। अरे चिंता क्या कर छी खाय पिए के? आँय, हाँ। चिंता नहीं करू, अहाँ बैसू। अच्छा, बैसू चलो, अहाँ। अच्छा। बैसू हम छी। आइ बैठू बैठू। एतऽ कोई बात खाना नहीं, कोई बात नहीं, बैठू। पीना कोनो प्रबंधे नहि देख रहल छी। हलवाई रखने रहितियै, मटर पनीर के व्यवस्था रहितै, रसगुल्ला के व्यवस्था रहितै, आँय, हेतै, जीरा हेतै। फ्राई सब चावल के व्यवस्था रहितै। अगर सब सारू व्यवस्था कहै हेतै। छै हेतै हेतै तऽ जरूर कोई व्यवस्था केन होथिन। सब हाँ, हाँ, हाँ। व्यवस्था छै सब। अच्छा सारू। हाँ हाँ। हाँ, लिअ। की की है कान? कुछ ने छोटा मोटा गिफ्ट ले लो हन। देखियो देखियो। हाँ, सरुआइन ई के सब लिए। ई सब आने के की जरूरी सारू? जा आइयो अपन विध व्यवहार केना छोड़ि देबै जे परंपरा चलैत आ रहलै हन मिथिला मे? लिअ। मिथिला के केना हम अहाँके बहिन देलक हन कि हमरा दीदी के दऽ देबै? तऽ हमर बहिन के बहिन दल लेलकै हन, देलकै हन, लेकिन हमर बहिन एतना तब ने आइ हम छोट सही बहिन बात रहियै है। आ दीदी हमर सारू नहि दूगो एलै। भुल्ली भैंस है ना, एगो तऽ गाभिन है हाँ। आ एगो बियाल है, तऽ दुनू ओकरे पीछे लागल रहै है कन। दूर जाओ अहाँ सब, अहाँ सबके ओतऽ कुछ है तऽ हम ही जायब, हमर कनिया नहीं जायत अहाँ सबके ओतऽ। है देखिए, देखिए। केहन बात अहाँ कहै छियै? अरे केहन अहाँ बात? के तऽ घर में अरे खुशखबरी आवे कोई वाला एलै है। कोई एलै लेकिन अब एलै दूगो नहि यौ। प्राणी से 3 प्राणी हो जाए अब। आ हमरा सबके देखियो एते दिन शादी के भेलै अभी तक एगो लल्ला देखियो, मुन्ना देखियो, नहि देखियो। भेलै। जा। ई सब लेना जरूरी रहे की? सारू ई सब कथी ले अहाँ पूरा पैसा सेट खर्चा है, करू? साया साड़ी ब्लाउज आ साथ में चूड़ी। आ देखियो ना बाप चूड़ी रे। कते सोहाग सब सुंदर सही लगै देखे चूड़ी में तऽ से। हमरा बड्ड पसंद, कतेक दाम के हमर दीदी जे छै से देलकै। हमर दीदी बुझै छै ने हम हाँ, दीदी के बहुत अपने से दुलारू पसंद कऽ के बहिन देलखुन छै। हँ। आ सरवाल हमरा के सामान के हाथ हाँ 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 हाँ। अहाँके देखियौ। बहिन देलक हन। लेकिन सबटा तऽ नीक छै जीजाजी, लेकिन हमर दीदी नहि ले से हमरा उदासी लागि रहल। सही बात कहै छै, बड़का सारू तऽ कम से कम लऽ के अयतै दीदी के। हाँ। आँय? एको सारू दीदी भाई। आबि जेथिन। हाँ हाँ। रे हम अपने के खातिर जे है, हाँ। देखियौ ई भेलै कोट। अच्छा। आ ई भेलै पैंट। हाँ। बुझलहुँ, दुनू एकदम पूरा सेट बैठले है। ई सब में कथी ला पैसा खर्चा कऽ लेलु आँय? जा देखियौ, झूठो के आइयो पैसा अहाँ एक तऽ खर्चा कते कऽ दिन के बाद अबै छी, ओहो जे है शुभ समय में आँय, हाँ हाँ। आ खाली हाथ एबै तऽ शोभा देतै आँय? अरे अहाँ तो तऽ बुझली। खुशकिस्मत छी कि अहाँके घर में लल्ला मुन्ना आबे वाला है। आ हाँ। हमरा दुनू गोरा के देखियौ, सारुओ रखलियै कते ने। साल भऽ गेल आखिर शादी हमर के। जीजाजी छथुन ने, बड़ दिलदार छथिन। सारू भाई। हाँ हाँ। ई पुरना पैंट है, बुझलियै? हाँ तऽ देखते तऽ छियै फुल पेंट है कन, तऽ एहिके हम की करी? अरे जहिया से धोती जे पहिरनाइ चालू केलियै ना, हाँ, तहिया से फुल पैंट के नहि छुअै छियै हम। देखियौ, कनि गंदा लागल है, एकरा सरफ में साफ कऽ देबै आ छोट करा कऽ पेरब अहाँ, है बुझलहुँ? है है, केहन बात आ बाजै छी? जे बाकी कपड़ा बचतै ओकरा तकिया बना देबै, तकिया के खोली। हाँ हाँ हाँ। है, एक नंबर। सारू, हम ई सब नहि जाब। आइयो कहै नहि है कान सड़ल गाय केकरा दिन के दान करे से बड़ा पंडित के पैसा दान। छी। आँय? आइयो अपना जान के हम दऽ रहल छी आ यहाँ तेहन बात हमरा है, कहै छियो। ई लिअ। अरे गरम पानी में धो देबै न सरफ डाल के तऽ नया भऽ है, जायत। हाँ हाँ हाँ। या बड़का अहाँ जीजाजी। सारू हमरा सबके हाँ, बुड़बक कहू ना। समझै छी। कहलहुँ कि जे चलू ई गा। मझिला जीजाजी के दऽ देबनि उएह पेंट। आहा, देखियौ, हमरा बेल्टो साइज के नहि छै ने, बेल्टो आर लगले छै। ओह, नहीं नहीं, ई कमर देखे छै सारू के कमर केते, हमर कमर देखियो। जीजाजी सा- तऽ अहाँके कमर छोटा है तऽ फेर हमरो देख, घर अरे वाला के तऽ सारू पातरे के है 36 तऽ हमर है 26 हैं, 10 के फर्क भऽ गेलै। दूर जाओ, अहाँ सब तऽ आओर अथी करै छी। हाँ। छै। अहाँके पकड़ू ने। हाँ लिअ। हटाओ सारू। कपड़ा, कपड़ा, कपड़ा। कतेक हाँ। नीक तऽ लगै छै। कारोबार चलै है कि नहि नीक से? ए यौ, दू दू गो जेसीबी चलि रहल हन, एकटा कुआही वाला चौर में हाँ, हाँ। आ एकटा देखुरी वाला चौर में। देखियौ देखियौ। हाँ। तऽ दनदनाइ है कि नहि? ए बुझियौ धंधा अच्छा, धंधना का चल। ई बात सुन सारू। अच्छा। अरे ई बात बताओ, अरे अहाँ एते जल्दी बाजी केना मारि गेलियै यौ? यौ के कहैया सारू आइयो? अयो, हम सारू के कते साल भऽ गेल शादी के, हमरो कते साल भऽ गेल शादी जे के। अखन तक हमर बहुत चुकरलक हन ना हुकरलक हन। हाँ, आ यहाँ हमर के केना भऽ हमर गेलै यौ? अभी तक वीडियो नहि कयल हन। सब तऽ ऊपर वाला के कृपा छथिन। आँय, हुनके कृपा से तऽ भेलै हन। हम की कहै छी अहाँके? की यौ, हम तऽ मिस कॉले मारने छलियै, हम की जाने गेलियै से ई रिसीव कऽ लेतै। रिसीव केलकै आ झट से देखियौ। देखियौ देखियौ, हार मैसेज तकदीर से के बात पहुँच है गेलै। ई। आँय? सारू। अहाँ अगुआ गेलियै, हम सब पिछुआ गेलियै। सारू। हाँ। अरे एते बार हम अथी मिस कॉल मारलियै तऽ रिसीव कहाँ केलकै हमर कनिया एको बार? देखियौ, ओटीपी गिरल रहै, ओटीपी तऽ नहि मालूम यौ। वएह तऽ अहाँके जे ओटीपी नहि गिरल होइत तें दुआरे ने मैसेज नहि आयल। ओ ओटीपी गिरल तऽ मैसेज अबै। हाँ हाँ। सुनू ने। की कहै छी? बाते विचार करैत रहबै कि जीजाजी सबके खानो सबके खुएबै ने? अरे खाना कोना नहि खुएबै? आँय, जाउ अहाँ लगाउ गन, खाना लगाउ गन। ठीक छै। जाउ जाउ जाउ। सारू भाई। हाँ हाँ हाँ। तुम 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 कह रहल छथिन छोटका सारू भाई। अरे भोज वोज के बढ़िया व्यवस्था के होते तें दुआरे ला। यो सारू, गप सड़का छोड़ू आ चलू खाना खा लिअ। चल चल चल। हे हे हे। आँय? यो झोरा किया अहाँ पजियने छी तखन से? आँय? ए झोरा हम केना छोड़ दिए यो सरकार, ई कोर्ट के कागज है झोरा में। कोर्ट? दू दू गो केस चल रहल है हमरा ऊपर। केस चल रहल है? हाँ। ये कथी के केस चल रहल है? देखियौ, अरे एक दिन जे है जेसीबी जे गांव होकर जाइत रहे। हाँ। बुझलियै? हाँ हाँ। ओहि जेसीबी के चक्का तर में जे है 6टा बैंक पिचा गेलै। 6 गो बैंक? हाँ। है। सब गांव वाला मिल के हमरा ऊपर जे मानहानि के केस कऽ देलक, तहिया से केस लड़ रहली है। है। बुझलहुँ? बैंक के कोन केस हेतै? आँय? अरे बाप, आइयो ओकरा ओहि गांव वाला के उ बैंक देवता भेलै, बुझलियै? देवता? हाँ। हाँ। ओकरा लोग पूजा करे, बैंक पूजा ओकरा नाम भेलै। ओहि गांव में बेंग को क्या को क्या करो करलक ना तऽ हाँ। बारिश ज्यादा भेल। तब ने फसल उपजै छै। हाँ। है, लेकिन ई बात पहली बार सुनै छी। तऽ उ से बैंक के देवता समझैया, तेकरे हमर जेसीबी पीट देलकै, तें दुआरे लोग सब हमरा पर केस कऽ देलक। हाँ। वएह के केस के कागज। भरिगर केस नहि ने हैत? अरे भरिगर के की कहै छी? 2.5 किलो के जे धारा लागल है हमरा ऊपर। देखो। बुझलियै? 2 किलो आ 500 ग्राम। चलू ने। देखो खा- कहाँ बेसी खाना है, निकालि देलियै। कम से कम तो 5 किलो रहबाक चाही ना। होता छियो, धारा धारा ना भेलै यो, 2.5 चल। किलो के धारा हमरा माथा पर जीजाजी ई चढ़ा रखू देलक। आ चलू जल्दी खा अतः से नहीं कोई कागज निकालत। ठीक है, ठीक है, रखू। आओ आओ। चल। आओ। आओ, एतऽ बैठू। बैसियो सरकार, बैसियो। साइडे में खोल लिया जूता। हाँ ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। बैठू बैठू। सतनाम श्यामो, सतनाम श्यामो। सएह तऽ छेबै छियै, बहु नहि है खाली। देखो गुड़गांव महिला खाना साहु जखनी भी है ना। खाओ तऽ एक बेर जे बहू के नाम जरूर लऽ लियौ, बुझलियै कि नहि? ताकि बुझबै कि बहुओ संगे संगे खा रहल हन, बुझलहुँ कि नहि? होइयो होइयो सब। साहू भाई। की भेलै साहू भाई? अरे ई की दऽ रहल छियै अहाँ? आँय, मकई के रोटी हम खेलायलहुँ हँ। हटा। जा हे जा। हे हे हे। हाय, हमरा बेसी कऽ रहल छियै यौ। साहू भाई, बेसी ओना कऽ रहल नहि। छियै। हटाउ, हम नहि खायब। अरे की अहाँ ठोकू ना, भूसा अहाँ समझ लेलियै? रोटी ठोकू। रोटी तऽ हम ठोकते छियै जीजाजी, किला रूसल छथिन। पीबऽ करै ले, अहाँ? अचार खैथिन। ओ तै दुआरे रूसल। हाँ। ओ बुझा गेल, बुझा गेल, अचार दुआरे अहाँ रुकल मकई छलियै। रोटी में हमरा अरे जीजाजी अचार आ कसौनी के तऽ बात नहि है। हेयौ, ई अचार अचार हम नहि खाइ छी हमसब। अलिया साहब। यौ सरकार, यौ एहि के बात नहीं है। आइयो अहाँ के बहू के हम गोद भराई में एलहुँ हँ, आँय ओते रुपया खर्चा कऽ कऽ अहाँ लए कोट पर पैंट देलहुँ खरीद कऽ, अहाँ के बहू लए साड़ी साया ब्लाउज, ऊपर से चूड़ी, आँय आ इएह ने कुटुम्ब सारू। के यहाँ मकई रोटी खुआबै। सारू, सारू यौ, आ देखियौ ने रिक्शा के जते कमाइ छै, ओहि कमाइ के हम साड़ी लेलहुँ हँ, चूड़ी लेलहुँ हँ। हैं? या ई- जीजाजी, ई- ई- अहाँ ई सब कोन जे छै से साइकिल है? लेलियै चूड़ी साड़ी तऽ अहाँ उकटि रहल छी, ई कोन भेलै? अहाँ देखू ने। आँय? आइ एक तऽ हम जे अहाँके घर पर जल्दी अबै नहि छी, आइ आ ई जे जे सारू साहब, सुन लिअ हमर हमर गप सुना। ई अहाँके बात सुनू। ई देखो हमरा सरासरी यहाँ बेइज्जती कर रहल छी। ई मकई के रोटी हमरा खुआ के यहाँ तोहिन करब यौ। आँय हमरा दू दू गो जेसीबी चलै है आ जेसीबी के मालिक के मकई के रोटी। हे हे हे, ई लोक देखत के पिनकै की कहतै? किया छियै? आँय, एते पिनकै किया छियै? ए, खर्चा हम किया केली? अहाँ ला कोट पैंट लेलियै आ कहीं ला साड़ी बेलाज ऊपर से सुनी, कम से कम जे हमरा 5,000 6,000 कनिया के सात गोद हजार भरा है, उद्गार होय के चाही। अरे बड़का भोज करती, यौ। मिठाई रसगुल्ला पंतोबा रंग बिरंग के चीज बनबैती। 5-7 हजार रुपया पहिले हमरा खर्चा गप सुनब कि नहि? जीजाजी, हमरा खाके रोटी पहिले खाउ ने, ओहिके बाद सब देखियौ, व्यवस्था हेतै ई ने। जे देलू अहाँके, ई तऽ हल्का फुल्का अहाँके देलू। हाँ। हल्का फुल्का। हाँ तऽ तऽ एहि के बाद कथी अहाँ खुएबै? आँय कथी खुएबै यौ? ये सारू, अहाँके पता नहीं है यो, हमरा गांव में बड़ बड़ना भोज है कौन। कहाँ करवा रहलियै हन? ये हम क्या करेंगे, बड़ा आदमी है हमरा गांव में, बड़ा आदमी, 4 मंजिल मकान है उनका, बुझलिए? आ ऊ जे एकदम भोज कर रहल है, बाप रे बाप, 4 रंग के तो सब्जिए बटेते। रे तऽ दोसरा आदमी ये- करे से हमरा कोन मतलब? सुनियो ना, आओ आ हमरा तऽ नोत देने है ना यौ। आँय? हाँ। आ एकदम रसगुल्ला के तऽ एकदम बाहर सब जानल तो ही तऽ बाल्टीन के बाल्टीन उठाते, ताहि दुआरे सोचलिए ई हल्का फुल्का अहाँ सबके भोजन करवा दी। हाँ। आ सझिया में चलब हमरा साथे अहाँ, आ ओते यौ हुनका दरवाजा पर चलबै आ हुनका कहबै से हमर साढ़ू दुनू आयल छथिन। हाँ। आ कनि बढ़िया से मानदान करत अहाँ। देख ओ देखियौ। दूसरा के बदौलत अहाँ अपना कनिया के में उड़े छियौ, हैं? आइयो दोसरे घर से यहाँ धिया पुता जन्मे जन्मे अबै भाई। छी। आय है देखू तऽ हमरा यहाँ दोसरा दूरा बेटा के भोज खुआ देब। हाँ। बुझियौ। सही में अहाँ बुढ़बा धिया पुता तऽ अहाँके। यौ जीजाजी, दुनू जीजाजी अहाँ कान खोल के सुनू। पहिले जमाना में लोक गहूम के सोहारी के लेल तरसै छलै, पबनी तिहार जगती लोक बनबै आ खाय, तऽ ओहिना एखन मकई भेटै छै कतेक जे छै से कै पेठिया में घुमले हन तब हमरा घरवाला के आइ बता भेटलै छी मकई। एकर की भेलू है मकई के रोटी के की हाँ, भेलू? बताउ। हे, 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 की नहि भेलू है? हमरा बेसी नहि कहू, कथी भेलू कथी? बाप रे बाप। हाँ। यो मकई के रोटी तऽ मिले नहीं है लोग, आटा तक नहीं मिले है। हाँ। अब के मकई उपजाबे अहे कहू तऽ? कोई उपजाबे है? आइ तू आइ न उपजाबे कि सुगर सब खा जाए उखाड़ के। हाँ। हाँ। अब मकई के रोटी खाइ छी तऽ कर्रा पड़ि जाए हमरा पेट में। अच्छा। है, ई है। हाँ, हमरा ई नहि चाहिए, हटाउ, हाँ। हटाउ एतऽ से। देखू सर, देखू। खा के पहिले देखू, देखियौ। होइयो, होइयो। जे कते अहाँके रुचिगर लागत। आइ आगू में दालि भात तरुआ तरकारी सबटा ए फेल सरू, छै। चल। हम ई बेसी सुनै वाला नहि छी। हे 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 आओ अहाँ दुनू प्राणी मिलके। चल, है है जीजाजी हे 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 की हम मन लऽ कऽ आयल रही की अहाँ के सारू हमरा खूब मानदार करत आय। जीजाजी सुनू हे, हमर दीदी की कहतै जे गेल या हमर बहिन केहन ललमुनिया छै जे हमरा घर वाला के खाना नहि देलकै। हाँ हाँ कहबै, मकई के रोटी देलकै छाल, वो भी अचार के साथ में, प्याज के अथी चटनी गोद बना के। भराई में हम एबै आलू के मकई के रोटी भुजिया। हम बड़का देलू यौ। आँय, यौ सरकार ने सुन हे ने। कथी सुनियौ, कथी सुनू? ए अहाँ तऽ समझै नहि छै बात के। आँय आइयो बड़ बड़ना भोज है कन, ओ तऽ रंग बिरंग के सब्जी बनतै। आँय आ तुलसी फूल चाउर के भात बनतै, बुझियौ गम गम करतै एकदम। ओ उदगार अहाँ मचैयौ आ भोज हमरा दोसरा दुआरी पर जाके खुआओ। आँय ई लोग सब की कहत गाँव घर के जे फनमा के सरुआ ताके भोज खेलक किछु हन। नहि यौ कहथिन जीजाजी। नोत देने है तब ने जेबै यौ। आँय नोत हमरा देने यौ है कन। सफे अहाँ बता भेल छी, बुझलहुँ की नहि? हे चलू चलू। जीजाजी हे। सब गाना नोत बेसी छै। बेसी कऽ देलक। हम एतऽ एकदम टीके वाला छी का। यौ 1200 देतै हमरा, 1200 देतै। चलो भोज खाला शाम में दुनू प्राणी मिलके खा ला पारा। हाँ चलो दुनू पानी खा ले। हे चलो चलो चलो। यौ यौ सालू आ यौ हम भोज नहि तऽ रुकब। कम से कम गाँव के खा के जाओ। बता छी दोसरे भर से धिया पुता जन्मेता। आय यौ भोज खा के जाओ। उदगारी यौ मचेतै आ खाना दोसरा दुआरी पर जाके हम खायब। एहन मक्खी चूस आदमी के हम नहीं देखलहुँ। आय धिया पुता ई जन्मेतै आ भोज दोसरा दुआरी पर हम खाओ। तो बताइए तो। एहन आदमी के हम नहीं देखलहुँ, बुझलहुँ कि नहीं? बुझौ तऽ कते खर्चा कऽ के सामान लगा रहियै, साड़ी साया ब्लाउज कोट पैंट ओ चूड़ी एकदम लहकदार वाला। आ कते हमरा मन में उद्गार छल कि हमरा नहीं भेल, कम से कम सारू के तो अथी घर में लल्ला मुन्ना आवे वाला है, जम के भोज करते। अच्छा देखियो दूसरा के बलबूते उड़े लगले, ना कटा देलक। चलू चलू चल, दोबारा हम एकरा दुआरी पर नहीं पहुँचबै। चलो।